सब गोटेके हम एखन आबि गेल छी पंचायत भवन पर, जेकि देख रहल छै झंडा तोलन भए भए चुकल यऽ एतऽ और एखन बुनिया बाँटि रहल यऽ। तऽ बुनियाके लिए देखियौ मारामारी भए रहल यऽ, मने छीना झपटी जे कनि बच्चा सबमे भए जाइ छै, सब बच्चा एनाहिए करै छै। हमहूँ सब पहिले बुनियाके लिए मारि करैत रहै छलियै कि बुनिया दे बुनिया दे, तऽ ओ कोनो पैघ बात नहि छै। तऽ देख रहल छियै अहाँ भीड़ जबरदस्त आयल यऽ, सब नेता लमसम एहि पंचायत भवन पर पहुँचल यऽ। एहि पंचायत कन्हैके जतेक नेता यऽ सब आयल यऽ और ई पंचायत भवन पर एखन झंडा तोलन भेल हन। तऽ ई देख रहल छियै, किया तऽ एहिबेरका कनि झंडा तोलन किछु खास खास यऽ, एहि दुआरे कि हमरा पंचायतमे अहाँके चुनाव होइवला यऽ, तऽ ताहि दुआरे सबके जतेक भी कैंडिडेट यऽ सब चाहे आयल छथि, लमसम जे भी खड़ा होइवला छथि सब। हम नाम नहि कहि सकै छी, किया तऽ आधिकारिक जा तक घोषणा नहि हैत ता तक हम कहि नहि सकै छी, तऽ ताहि दुआरे सब आयल छथि। आओर एतऽ देख लियौ बुनियाके लिए जबरदस्त भीड़ लागल यऽ आओर बुनिया देल जा रहल यऽ प्लेटमे। तऽ एखन एहिबेर चुनाव हैत, हमरा बुझने 4-6 महीनाके अन्दर सरकारके नियम छै कि चुनाव करेनाइ। 4 महीना जाहिमे बीत गेलै हन, 2 महीना बचल छै, 2 महीनामे कभी अनाउंस भए सकैए। आओर अनाउंस भेलाके बाद देखियौ कतेक छीना झपटी चलि रहल यऽ ओतऽ, अहाँके से देख रहल हेबै बुनिया के लिए। तऽ ई चुनाव भए रहल छै, तऽ एहिबेरका चुनाव अलग छै, तऽ ताहि दुआरे सब नेता सब आयल यऽ चुनाव मने देखियौ केओ केओ केहन एहिबेर पंचायत भवनके केहन रहलै स्वतंत्रता दिवस। ज्ञान भेलाके बाद से एहिबेर पहिला बेर बुझायल हँ एते बढ़िआँ व्यवस्थाके साथ सब दलीय मीटिंगके साथ सब दलीय आदमीके साथ एतऽ 15 अगस्त मनायल गेल हँ कन्है पंचायतमे, पहिला बेर हमरा बुझायल। तऽ हम इहो ने कहि सकै छियै सर्दलीय एहि दुआरे भेल हन कि अगिला मंथ या 2-3 मंथके अन्दर चुनाव होइवला यऽ कन्है पंचायतमे, तऽ ताहि दुआरे ई सर्वदलीय बैठक या जे कहि सकै छै सब नेताके एतऽ जुटान यऽ। हँ, इहो बात भए सकैए, भीड़ यऽ। तऽ हम अहाँ सबके पहिलैए कहलहुँ। तऽ देखै छियै मोटरसाइकिल जे जहाँ छै, तऽ चुनाव आयल छै, तऽ ताहि दुआरे की प्लेट सब भए गेलै जगन्नाथ भाईजी? बहुत नीक व्यवस्थाके साथ 15 अगस्त रहल छियै, भीड़ छै देख रहल भए गेल। मनोज चा किछु कहबै कनि? आइ बहुत नीक दिन छै एहि देशके लेल, ये आजादी भेटलै। तऽ देखलियै ई छथिन मने प्रति पंचायत सब प्रतिनिधि आयल छथि एतऽ जबरदस्त। और हम आगाँ अहाँ सबके देख यहाँ पंचायत भवन भेल। हम पंचायत भवन के कहानी अहाँ सबके बहुत पहले पता हैत, नहीं पता हैत तऽ हम एगो वीडियो पंचायत बारे में नीक लागे। हम स्वतंत्रता दिवस शुभकामना, सब स्वस्थ रहू मस्त रहू, लगबैत इंतजार करियो और चुनाव 24 पंचायत चुनाव, चुनाव फेर से केओ नवका मुखिया जीत कऽ निधि करथिन।